के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ई एच टीवी टुडे, अपने देख रहल छी टुडे समाचार। राति 8 बजे मैथिली समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। सबसे पहिने प्रमुख समाचारक शीर्षक सँ हेडलाइन के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। 24 घंटा में देश के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 426 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल पॉजिटिव। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय 60 किलोमीटर रेल मार्ग निर्माण करऽ के लेने लक्ष्य में हाल धरि करीब 62 किलोमीटर भऽ चुकल संपन्न। नेपाल एक चीन नीति में स्पष्ट रहल कहलनि नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष पुष्प कमल दाहाल। मंत्री परिषद के बैसार सँ सहूलियत दर के ऋण आ अनुदान रकम कयल गेल स्वीकार। आ कोरोना संक्रमित के संख्या तीव्र गति में बढ़ लगलाक बाद दक्षिण भारत के चेन्नई में फेर से कयल गेल लॉकडाउन। हमरा लोकनि मैथिली समाचार में छी। आप पूरा समाचार। नेपाल में थप 426 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल अछि। पिछला 24 घंटा में देश के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 426 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पॉजिटिव देखल गेल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम अनुसार 426 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। थपायल 426 सहित नेपाल में संक्रमित के संख्या 8274 पहुंचल प्रवक्ता डॉक्टर गौतम जानकारी देने छथि। पछिला 24 घंटा में थप 216 गोटे इलाज के बाद नीक भ क डिस्चार्ज भेल छथि। ई सहित डिस्चार्ज भेल सबके संख्या 1402 पहुंचल प्रवक्ता गौतम बतौलनि। महिला र 1 जना पुरुष गरी 3 जना। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरमा सर्लाहीको 1 महिला 10 पुरुष, सप्तरीको 1 महिला 3 पुरुष गरी जम्मा 15 जना। राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुमा अछामको 1 महिला 6 पुरुष, बागलुङका 2 महिला र 16 पुरुष, बैतडीका 7 महिला र 56 पुरुष, बझाङका 1 महिला र 2 पुरुष, बाजुराका 8 पुरुष, डडेलधुराका 9 पुरुष र धादिङको 1 महिला गरी जम्मा 241 जना। त्यसै गरी डोटीका 3 महिला र 12 पुरुष, गोर्खाका 1 महिला र 10 पुरुष, कैलालीका 13 महिला र 33 पुरुष, कास्कीका 1 महिला र 1 पुरुष, काठमाडौँका 2 महिला र 1 पुरुष, मकवानपुरका 2 महिला, मोरङको 1 महिला, म्याग्दीका 1 पुरुष, नवलपरासी पूर्वका 2 पुरुष, सिन्धुपाल्चोकका 10 महिला र 11 पुरुष, तनहुँका 3 महिला र 16 पुरुष, पर्वतका 3 महिला र 2 पुरुष र उदयपुरको 2 महिला, सिन्धुलीको 1 महिला र चितवनको 1 महिला पनि केन्द्रीय राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशालामा पोजिटिभ देखिनु भएको छ। र आज जम्मा 88 महिला र 338 पुरुष गरी जम्मा 426 जना संक्रमित भेटिनु भएको छ। र हालसम्म जम्मा संक्रमितहरूको संख्या 8274, त्यसमध्ये महिला 707 र पुरुष 7567 जना हुन्। 71 जिला में संक्रमण देखल गेल अछि। कोरोना महामारी के कारण देश में लॉकडाउन चल रहा समय ऑनलाइन पद्धति से पठन पाठन कराबऽ के नाम में जनकपुरक एक निजी विद्यालय अभिभावक संग विद्यार्थी के मासिक शुल्क असूल रहल बुझबाक में आयल अछि। लॉकडाउन के कारण अभिभावक सब आर्थिक समस्या में पड़ल अवस्था के दृष्टिगत करैत निजी विद्यालय सब विद्यार्थी संग अतिरिक्त शुल्क नहीं लेबऽ निर्णय केलाक बादो जनकपुर धाम स्थित meet English boarding school online पठन पाठन कराबि रहल नाम में अभिभावक संग विद्यार्थी के मासिक शुल्क, परीक्षा शुल्क आ यातायात शुल्क वापद के रकम समेत असूल केने अछि। विद्यार्थी आ अभिभावक कोरोना महामारी के त्रास के कारण लॉकडाउन में बैसल समय ओ स्कूल महोत्तरी के पिपरा गांवपालिका स्थित बनौली वार्ड नंबर 4 के विनय चौधरी संग कक्षा 5 में अध्ययनरत हुनक पुत्र मन चौधरी के पढ़ाइए नहीं भेल चैत महीना के मासिक शुल्क 2000, यातायात शुल्क 1200, परीक्षा शुल्क 500 आ फागुन महीना के बक्योता रकम 900 क कुल 4600 रुपया असूल केने रसीद प्राप्त भेल अछि। ई तऽ एकटा उदाहरण मात्र अछि। ओ विद्यालय अपन विद्यालय में अध्ययनरत सब विद्यार्थी संग लॉकडाउन अवधि के मासिक शुल्क, यातायात शुल्क आ परीक्षा शुल्क असूल केने अछि। बंदाबंदी से अंतिम चौमासिक में सब पूर्वाधार निर्माण के बाधा पहुंचलाक बादो रेल मार्ग निर्माण लक्ष्य से बेसी संपन्न भेल अछि। चालू आर्थिक वर्ष में भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय 60 किलोमीटर रेल मार्ग निर्माण करबाक लक्ष्य राखल गेल में हाल धरि करीब 62 किलोमीटर संपन्न भ चुकल जनाओल गेल अछि। कुर्था जयनगर रेल मार्ग अंतर्गत जनकपुर बिजलपुरा खंड, पूर्व पश्चिम रेल मार्ग आ विराटनगर बतनाहा रेल मार्ग के विभिन्न खंड में निर्माण जारी रहल विभागक महानिर्देशक बलराम मिश्र बतौने छथि। कोविड-19 रोकथाम आ नियंत्रण के लेल सरकार बंदाबंदी जारी रखलाक बादो विभाग निर्माण के निरंतरता देने छथि। विभाग रेल मार्ग निर्माण के बंदाबंदी के समय में समेत जारी रखने अछि। ओ कहलनि बंदाबंदी के कारण किछु दिन रोकल गेलाक बादो ओहि के बाद काज भ रहल अछि। बर्दिवास निजगढ़ खंड में पड़यवला रौथट के संतपुर क्षेत्र में ट्रैक बेड तथा सोमा पड़यवला मुख्य आ सहायक संरचना के काज भ रहल अछि। नेपाली लगानी में निर्माणाधीन ओ रेल मार्ग निर्माण नेपाली निर्माण व्यवसायी के क रहल अछि। लालबंदी निजगढ़ खंड के विभिन्न 8 पैकेज में विभाजन कयल गेल अछि। सामाजिक दूरी कायम क क जिला प्रशासन कार्यालय सबके समन्वय में निर्माण आगू बढ़ाओल गेल अछि। सिरहा के लहान स्थित लीला मदन पॉलीक्लिनिक में ऑपरेशन कराबऽ पहुंचल एक महिला के मृत्यु भेल अछि। पॉलीक्लिनिक के डॉक्टर के लापरवाही से महिला के जान गेल पीड़ित परिवार के आरोप रहल छनि। सप्तरी के खड़क नगरपालिका वार्ड नंबर 3 के अंदाजी 23 बरखक मौसम खातून के 25 दिन पहिने लीला मदन में परसौती के ऑपरेशन कयल गेल कई पारिवारिक स्रोत जनौने अछि। ऑपरेशन के 2टा टाका टूटलाक बाद खातून के पीड़ा भेल छल। पेट दुखलाक बाद पुनः अस्पताल एला पर 30,000 रुपया लागत आ पुनः ऑपरेशन करऽ पड़त कहि अस्पताल रकम के लोभ में ऑपरेशन केने परिवारजन के आरोप छनि। दोसर बेर ऑपरेशन में लापरवाही भेला से हुनक जान गेल परिवार के कहब छनि। हुनक मृत्यु लगले क्लिनिक के डॉक्टर दिलीप शाह फरार छथि। अखन धरि ओ संपर्क में नहीं आयल पॉलीक्लिनिक स्रोत बतौने अछि। घटना लगले पॉलीक्लिनिक के संचालक पीड़ित परिवार के मिलाबऽ के प्रयास कऽ रहल अछि। अवस्था तनावग्रस्त भेलाक बाद इलाका प्रहरी कार्यालय लहान के टोली अस्पताल पहुंचल आ अखन घटना के अनुसंधान भ रहल लहानक डीएसपी शरद थापा जानकारी देने छथि। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल नेपाल एक चीन नीति में स्पष्ट रहल बतौलनि। चीनिया कम्युनिस्ट पार्टी संघ के वीडियो कॉन्फ्रेंस में अध्यक्ष दाहाल नेपाल एक चीन नीति में स्पष्ट रहल बतौलनि। कॉन्फ्रेंस में सहभागी नेकपा केंद्रीय सदस्य विशाल भट्टराई के अनुसार अध्यक्ष दाहाल आ उप प्रधान तथा रक्षा मंत्री ईश्वर पोखरेल नेपाल एक चीन नीति के पक्ष में स्पष्ट रहल बतौलनि। दू देश बीच के संबंध सुमधुर बनाबैत एखनुक चुनौती के सामना कर दू पार्टी बीच के संबंध सेहो मजबूत होबाक चाही बात कॉन्फ्रेंस में फेल ओ बतौलथि। नेकपा स्कूल विभाग उप प्रमुख बेदू राम भूषाल चीनिया कम्युनिस्ट पार्टी के स्थापना दिवस के अवसर में शुभकामना आदान प्रदान कर कॉन्फ्रेंस के आयोजना भेल बतौलथि। कॉन्फ्रेंस में चीन तिब्बत में केने विकासक मॉडल, दू देश के संबंध आ दू पार्टी के संबंध कोना क सुमधुर बनाओल जाय के विषय में बातचीत भेल ओ बतौलथि। कॉन्फ्रेंस में नेपालक दिस सँ अध्यक्ष दाहाल, उप प्रधानमंत्री पोखरेल, स्कूल विभाग उप प्रमुख बेदू राम भूषाल लगायत के नेता सबके सहभागिता रहल छलनि। चीन के दिस सँ चीनिया कम्युनिस्ट पार्टीक विदेश विभाग प्रमुख सोंग ताओ आ तिब्बत विभाग सचिव यू यांग लगायत के सहभागिता रहल छलनि। कोरोना वायरस के रोकथाम तथा नियंत्रण में प्रभावकारी काज कर नहीं सकल कहैत सरकारक विरुद्ध में उतरल नेवी संघ पर्सा शुक्रदिन प्रधानमंत्री के उपहार पठौने अछि। विश्वव्यापी महामारी के रूप में फैलल कोरोना वायरस से बचल लेल आदि, हरदी, लहसुन जेहन वस्तु सबके नियमित सेवन करबाक चाही बतौने प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के नेवी संघ इकाई कमिटी पर्सा इहे वस्तु सब उपहार स्वरूप पठौने छथि। नेवी संघ पर्साक प्रमुख जिलाधिकारी विष्णु कार्की मार्फत प्रधानमंत्री ओली के उपहार स्वरूप आदि, लहसुन आ हरदी पठाओल गेल। लॉकडाउन आ कोरोना महामारी के कारण सर्वसाधारण त्रसित रहल समय आदि, हरदी, लहसुन खाकर इम्यूनिटी पावर, रोग प्रतिरोधात्मक क्षमता उच्च राख प्रेरित केने प्रधानमंत्री के सुस्वास्थ्य के कामना करैत ई वस्तु सब उपहार स्वरूप पठाओल गेल इकाई कमेटी के अध्यक्ष मनोज शाह बतौने छनि। विरोध तथा उपहार पठाव के कार्यक्रम में नेवी संघक नेता धीरज गुप्ता, विनोद पांडे, अंजन गुप्ता, राहुल शर्मा, राजीव गुप्ता, राजा गुप्ता, जयप्रकाश ठाकुर, राम महतो, भूपेंद्र यादव आ राहुल गुप्ता लगायत के सहभागिता रहल छलनि। नेवी संघ पर्सा एहिसँ पहिने सेहो तीनू तह के सरकारक आक्रमणीयता के विरोध करैत वीरगंज में प्रदर्शन करैत आयल अछि। तहिना नेवी संघ पर्सा आइए नेपाल विद्युत प्राधिकरण वितरण केंद्र में ज्ञापन पत्र बुझाबैत लॉकडाउन अवधि भरि के विद्युत महसूल मिनाह कर मांग केने अछि। नेवी संघ पर्साक उपाध्यक्ष विवेक पटेल के नेतृत्व में रहल युवा सब प्राधिकरण के प्रमुख के भेंट क ज्ञापन पत्र बुझाबैत विद्युत महसूल मिनाह कर पड़बाक मांग केने छलथि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा ओपन जनकपुर, कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ। छुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आप बाकी के प्रसंग। कार्यालय समय में पीठपात में संलग्न भेल आरोप में सप्तरी के महादेवा गांवपालिका प्रमुख प्रशासकीय अधिकृत विरुद्ध उजुरी पड़ल छै। अधिकृत 42 वर्षक राम लखन यादव विरुद्ध हुनक पड़ोसी महादेवा एक पकड़ीक रामशरण यादव जिला प्रहरी कार्यालय में बृहस्पति दिन उजुरी देने छल। प्रमुख प्रशासकीय अधिकृत यादव सहित हुनक भाई भैया बांस के भाटा सहित घरेलू हथियार से रवि दिन आक्रमण क जान मारक के उद्योग के कहत रामशरण उजुरी देने बतौलनि। आक्रमण में पैर क रामशरण के भाई 34 वर्षक कालीचरण के माथ फूटि क गंभीर घायल भेल छैक। घायल कालीचरण के राजविराज स्थित गजेंद्र नारायण सिंह अस्पताल इलाज कर नहीं सकलाक बाद रेफर कयल गेलाक बाद नोबेल अस्पताल विराटनगर में भर्ना कयल गेल। विराटनगर में हुनक चिंताजनक अवस्था में इलाज भ रहल पत्नी रामसुंदर देवी बतौली। कालीचरण के बचाव गेला से घायल भेल कालीचरण के भौजी अडहुलिया देवी यादव के राजविराज स्थित गजेंद्र नारायण सिंह अस्पताल में इलाज भेल। प्रमुख प्रशासकीय अधिकृत रामलखन आ रामशरण के संगे जोड़ल गेल जमीन के साधा में रहल एलानी जमीनक भोग के विषय में दुनू पक्ष बीच लंबा समय से विवाद रहल स्थानीय बलराम यादव बतौने छथि। शुक्र दिन सेहो विभिन्न गंतव्य देश से नेपाली सबके स्वदेश आनल गेल। शुक्र दिन सऊदी, यूएई, कतार लगायत के देश से नेपाली सबके स्वदेश आनल गेल। सऊदी के दमाम से 154 गोटे नेपाली स्वदेश आयल छथि। संयुक्त अरब एमिरेट्स यूएई के दुबई से 148 गोटे यात्रु स्वदेश घुरल छथि। घुरल सब मध्य 101 गोटे महिला आ 47 गोटे पुरुष रहल छथि त अधिकांश महिला गर्भवती अछि। तहिना कतार से 43 गोटे यात्रु आ 20 टा लाश ल क कतार एयरवेज सेहो आयल छल। आब आर्थिक समाचार। मंत्री परिषद के बैसार से सहूलियत दर के ऋण आ अनुदान रकम स्वीकार केने अछि। ऊर्जा क्षेत्र में लगानी बढ़ाबऽ आ कार्यकुशलता अभिवृद्धि करऽ लेल विश्व बैंक समूह के अंतर्राष्ट्रीय विकास संस्था आईडीए से 10 करोड़ अमेरिकी डॉलर बराबर के करीब 12 अरब रुपया सहूलियतपूर्ण ऋण सहायता स्वीकार केने अछि। तहिना साना सिंचाई आयोजना दोसर चरण कार्यक्रम कार्यान्वयन के लेल स्विट्जरलैंड सरकार से प्राप्त होबयवला 1 करोड़ 76 लाख स्विस फ्रैंक अर्थात 2 अरब 2 करोड़ 40 लाख नेपाली रुपया बराबर के अनुदान स्वीकार करबाक निर्णय भेल मंत्री खतिवड़ा बतौलनि। तहिना औद्योगिक कच्चा पदार्थ के रूप में आवश्यक पड़यवला मरीच संबंधित उद्योग के उत्पादन क्षमता आ खपत के प्रवृत्तिक आधार में उद्योग विभाग से प्रमाणित केने परिमाण बमोजिम संबंधित उद्योग अपने आयात कर सकबाक निर्णय समेत मंत्री परिषद केने अछि। सरकार शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय अंतर्गत प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालीम परिषद के उपाध्यक्ष में झापाक खगेंद्र प्रसाद अधिकारी के नियुक्ति केने छैक। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। कोरोना संक्रमित के संख्या तीव्र गति में बढ़ लगलाक बाद दक्षिण भारत के चेन्नई में फेर लॉकडाउन कयल गेल अछि। कोरोना संक्रमित के संख्या आकाश छूबऽ लगलाक बाद चेन्नई शहर सहित 3 जिला के लॉकडाउन कयल गेल। अत्यावश्यक बाहेक के सेवा बंद करऽ जेकां 12 दिन के लेल लॉकडाउन कयल गेल अछि। भारत के छठम पैघ शहर चेन्नई तमिलनाडु राज्य के राजधानी समेत अछि। तमिलनाडु में एखन धरि 50,000 कोरोना संक्रमित भेटल गेल में 37,000 चेन्नई के अछि। चेन्नई के भारत के पैघ कोरोना हॉटस्पॉट मानल गेल अछि। तमिलनाडु में मात्र कोरोना के कारण 600 गोटे जान गुमा चुकल अछि। भारत के अन्य शहर में एना क दोहरा क लॉकडाउन नहीं कयल गेल अछि। लॉकडाउन के क्रम में सार्वजनिक सवारी, रेस्टोरेंट, विद्यालय आदि बंद कयल गेल अछि त सरकारी कार्यालय तथा बैंक के 1/3 कर्मचारी राखि क संचालन कर देल गेल अछि। भारत के लद्दाख में भारतीय आ चीनिया सेना बीच भेल झड़प में चीन 19 गोटे भारतीय सैनिक के नियंत्रण में लेने खुजल अछि। चीन पकड़ने 10 भारतीय सैनिक के गलवान घाटी में भेल हिंसक संघर्ष बाद रिहा केलाक बाद ई खुलासा भेल। द हिंदू सेना संग संबंधित स्रोत के उद्धृत करैत एहन जानकारी देने छथि। मेजर जनरल स्तर के वार्ता बाद भारतीय सैनिक के छोड़ल गेल। एहिमे एक लेफ्टिनेंट कर्नल आ 3 मेजर सेहो समावेश छल। भारत बृहस्पति दिन जारी बयान में अपन कियो सेना नहीं हरायल बतौने छल। द हिंदू के अनुसार भारतीय सैनिक के बृहस्पति दिन साँझ 5 बजे छोड़ल गेल। 15-16 जून के राति भारत आ चीनक सैनिक बीच भेल हिंसक झड़प में 20 भारतीय सैनिक मारल गेल अछि। भारत के 78 सैनिक घायल भेल अछि, जकर अस्पताल में इलाज चलि रहल अछि। समाचार के अंत में प्रमुख समाचारक शीर्षक एक बेर फिर से हेडलाइन के साथ में मैजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। चौबीस घंटा में देश के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 426 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल पॉजिटिव। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय 60 किलोमीटर रेल मार्ग निर्माण कर के लेने लक्ष्य में हाल धरि करीब 62 किलोमीटर भ चुकल संपन्न। नेपाल एक चीन नीति में स्पष्ट रहल कहलनि नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल। मंत्री परिषद के बैसार सँ सहूलियत दर के ऋण आ अनुदान रकम कयल गेल स्वीकार। आ कोरोना संक्रमित के संख्या तीव्र गति में बढ़ लगलाक बाद दक्षिण भारत के चेन्नई में फेर से कयल गेल लॉकडाउन। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति कदिया जेबाक आज्ञा, देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।